नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। साउन मास चलि रहल अछि आ कहल जाइ छै जे देवाधिदेव महादेव के प्रसन्न करबाक लेल ई मास अत्युत्तम अछि। तैं देश भरिक शिवतीर्थ में एक दिस जतऽ श्रद्धालुक भीड़ देखल जा रहल अछि तऽ ओतहि दोसर दिस कमरथुआ लोकनि सेहो लगातार गंगा जल बोझि कऽ भोला बाबा के अर्पण कऽ रहला अछि। मुदा एहि बीच कांवर यात्रा के बदनाम करबाक षड्यंत्र सेहो लगातार कयल जा रहल अछि। एकरा एना सेहो कहि सकै छी जे कमरथुआ सभक जत्था सभक बीच में मारिते रास नकली कमरथुआ सब सेहो घूमि रहल अछि, जे श्रद्धा ओ आस्था से फराक आपराधिक गतिविधि सब में संलग्न देखल जा रहल अछि। असल में बिहार में किछु आपराधिक गिरोह कमरथुआ आ ताहि से जुड़ल आस्थाक संग खेलौर कऽ रहल अछि। आ से सब कहबाक कारण ई जे विभिन्न रिपोर्ट सब में खुलासा भेल अछि जे विश्व प्रसिद्ध श्रावणी मेला में कमरथुआक भेष धऽ किछु अपराधी दारू आ हथियारक तस्करी कऽ रहल अछि, जकर प्रमाण ई जे किछु दिन पहिने पुलिस कमरथुआक भेष धने दू गोट दारू तस्कर के भारी मात्रा में विदेशी शराबक संग गिरफ्तार केने छल। आब फेर एक बेर कटोरियाक लगीच से कमरथुआ बनल एकटा आर्म्स तस्कर के लोडेड पिस्टलक संग गिरफ्तार केलक अछि। जनतब दी जे मुंगेर जिलाक पुलिस बीतल दिन आमा टिल्हा जंगल स्थित कमरथुआ पथ से लोडेड पिस्टलक संग एकटा युवक के गिरफ्तार केने छल। ओकरा लग से दू गोट जिंदा कारतूस सेहो बरामद भेल छलै। बताओल जा रहल अछि जे पुलिस के चकमा देवा लेल आर्म्स तस्कर कमरथुआ बनि कऽ घूमि रहल छल। गिरफ्तार आरोपीक पहचान मुंगेर जिलाक महादेवपुर मौली निवासी सोनू कुमारक रूप में भेल अछि। पुलिस पूछताछ में ओ जनौलक जे कमरथुआक भेष में लमसम 1 दर्जन लोक आर्म्स तस्करीक धंधा कऽ रहल छथि। अपने लोकनि के मोन हैत जे एहिसँ पहिने 20 जुलाई के चांदन थाना पुलिस कटोरिया देवघर मुख्य सड़क स्थित गोनोबारी मोड़क लगीच वाहन चेकिंगक क्रम में एकटा वाहन से 25 पेटी विदेशी शराब बरामद केने छल, जाहिमे पुलिस दू गोट तस्कर के सेहो गिरफ्तार केने छल, जेकि कमरथुआ के भेष में छल। पुलिसक अनुसार जखन शक्कक आधार पर वाहन रोकबाक यत्न कयल गेल तऽ वाहन चालक गाड़ी लऽ कऽ भागऽ लागल। एहिसँ फराक खबर इहो आबि रहल अछि जे श्रावणी मेला में चोर गिरोह सेहो सक्रिय, जे कमरथुआक भेष धऽ वाहनक शीशा काटि कऽ गाड़ीक पार्ट्स, बैटरी आ पहिया धरि चोरा लैत अछि। सबसँ चौंकाबै वाला गप ई जे एहि बेर गिरोहक सदस्य सब सेहो कमरथुआ के भेष देने रहैत अछि, जकरा पकड़ब पुलिस प्रशासनक लेल एकटा चुनौती से कम नहि छै। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। कार्यक्रम में हाल समाचार। धन्यवाद, नमस्कार।